नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। परिक्रमा यात्री सब आजू करुणा पहुँचल मुख्य प्रसंग। मिथिला मध्यमा परिक्रमा मंगल दिन करुणा पहुँचल अछि। एहिसँ पहिने सोमदिन परिक्रमा यात्री सब औरही में विश्राम केने छल। धनुषा के मिथिला बिहारी नगर पालिका 8 कचुरी में रहल मिथिला बिहारी मंदिर तथा जनकपुर धाम में रहल सुंदर सदन से मिथिला बिहारी तथा किशोरी जी के डोला के नेतृत्व में प्रारंभ भेल 15 दिवसीय यात्रा जनकपुर धाम के आसपासक विभिन्न धार्मिक स्थल सब में विश्राम करैत अछि। भारत बिहार के कल्याणेश्वर स्थान से संकल्प सहित प्रारंभ भेल परिक्रमा यात्रा पहिल दिन फुलहर, दोसर दिन मोहतरी के मटिहानी, जलेसर, मरई, ध्रुवकुंड, कंचनबन तथा धनुषा के पर्वता, धनुषा धाम सतोसर होइत सोमदिन औरही पहुँचल छल। जाहि के बाद पुनः भारत के करुणा, बिसौल आ कल्याणेश्वर होइत फागुन पूर्णिमा के पूर्व संध्या में पुनः जनकपुर धाम आबि कऽ अंतर्गृह परिक्रमा करैत विधिवत एहि के समापन कयल जाइत। मिथिला मध्यमा परिक्रमा में नेपाल आ भारत के संयो यात्री सब घर से भोजन आ आवास के व्यवस्था सहित सहभागी भेल छनि। यात्रा में सहभागी भेला से मोक्ष के प्राप्ति होबाक जनविश्वास सेहो रहैत आयल अछि। नेपाल में पछिला 24 घंटा में थप 83 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल संगे मंगल दिन संक्रमण से किनको मृत्यु नहीं भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 4734 टा पीसीआर परीक्षण में 57 आ 3150 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 26 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि होइत जमा 83 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे पछिला 24 घंटा में थप 130 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत अखन धरि 4786 गोटे सक्रिय संक्रमित रहल छनि। सरलाही के लालबंदी में निर्माण भेल 132-33 केवी सब स्टेशन के उद्घाटन कयल गेल अछि। सरकार आ नेपाल विद्युत प्राधिकरण के संयुक्त लगानी में लालबंदी नगर पालिका 1 नवलपुर में निर्माण भेल सब स्टेशन के मंगल दिन ऊर्जा, जल स्रोत तथा सिंचाई मंत्री पंफा भूषाल उद्घाटन केने छथि। सब स्टेशन उद्घाटन भेलाक बाद सरलाही के विद्युत आपूर्ति में भर पड़दो तथा गुणस्तरीय बनाब आ आगामी दिन में खोले वाला नया उद्योग के विद्युत उपलब्ध कराबऽ लेल निर्माण कयल गेल जानकारी देलथि। आम नेपाली जनता के ई जोड़ लेल मात्र नहि भऽ कऽ खाना बनाबऽ, सिंचाई करऽ, उद्योग, कल कारखाना चलाबऽ लेल प्रयोग करबाक साथे विद्युत खपत बढ़ाबऽ मंत्री भूषाल आग्रह केने छनि। तहिना प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिंग मध्य प्रदेश के विद्युत आपूर्ति सुधार करऽ लेल अखन सबसँ बेसी लगानी भऽ रहल जानकारी देलनि। प्राधिकरण अपन आमदनी घटाइयो कऽ सिंचाई, औद्योगिक, खानेपानी लगायत के आम घरायसी ग्राहक के महसूल में सहूलियतता देबऽ जानकारी देलक अछि। घिसिंग मध्य प्रदेश में विद्युत चुहावट बेसी भऽ रहला सँ चुहावट नियंत्रण कऽ देबाक लेल सब गोटे के आग्रह केने छनि। सरकार आइ सँ अनिश्चित काल के लेल सवारी चालक अनुमति पत्र के ऑनलाइन आवेदन बंद केलक अछि। अखन धरि भरने ऑनलाइन आवेदन के काज निर्णय लगबऽ पड़बाक यातायात व्यवस्था विभाग सूचना निकालि कऽ दोसर सूचना जारी नहि कयल धरि के लेल ऑनलाइन आवेदन बंद केने जानकारी देलक अछि। पुरान सब काज खत्म करऽ निर्णय भेल कारण कहिया धरि ऑनलाइन आवेदन बंद होयत आ कहिया सँ खुजत विषय में अखन कोनो निर्णय कयल नहि कयल गेल विभाग के प्रवक्ता लोकनाथ भूषाल जानकारी देने छनि। एहिसँ पहिने सेहो ऑनलाइन सँ आवेदन फार्म भरनिहार सबके संख्या बढ़लाक बाद विभाग भिनसर 10 बजे सँ साँझ 5 बजे धरि के भीतर समय में मात्रे आवेदन नहि भरब व्यवस्था केने छल। एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली मध्य प्रदेश सरकार के नारा आ व्यवहार फरक फरक रहल जिकिर करैत कटाक्ष व्यक्त केने छनि। भरतपुर के royal Thai invest Radhe Radhe में एमाले पर्सा काठमांडू संपर्क मंच मंगल दिन आयोजना केने कार्यक्रम के संबोधन करैत ओली मध्य प्रदेश सरकार के नारा में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ रहल मुदा व्यवहार साइकिल बचाओ देखने आरोप लगौने छनि। नारा में बेटी पढ़ाओ बेटी बचाओ व्यवहार में साइकिल बचाओ काम केलनि हुनकर कहब अछि। मध्य प्रदेश पर्यटक के हिसाब एकदम नीक रहल जानकारी दैत ओ सुनकोशी ड्राइवर्सन बनलाक बाद एहि क्षेत्र में सिंचाई सुविधा पहुंचत जानकारी देने छनि। वीरगंज काठमांडू रेल चलत जिकिर केने ओ धार्मिक पर्यटक के हिसाब से मध्य प्रदेश उत्कृष्ट रहल समेत जानकारी देलनि। नेपाल दूरसंचार प्राधिकरण क्रिप्टो करेंसी आ अन्य गैरकानूनी डिजिटल मुद्रा के कारोबार होइत आयल मोबाइल ऐप आ वेबसाइट बंद कर सेवा प्रदायक सबके निर्देशन देलक अछि। प्राधिकरण आइ मंगल दिन एक सूचना निकालि कऽ crypto currency, bitcoin, hyper networking, online betting जेहन साइट नेपाल मे चलऽ नहि सकब प्रतिबंध लगौने अछि। प्राधिकरण के निर्देशन बाद आब इंटरनेट आ मोबाइल सेवा संप्रदायक सबके क्रिप्टो करेंसी वा अन्य गैरकानूनी डिजिटल मुद्रा के कारोबार होइत आयल मोबाइल ऐप आ वेबसाइट बंद करऽ लेल जानकारी देलक अछि। सरकार के निर्देशन बाद एहिसँ पहिने नेपाल मे पोर्न वेबसाइट सेहो बंद कयल गेल छल। नेपाल सँ क्रिप्टो करेंसी अन्य डिजिटल मुद्रा के माध्यम होइत रकम विदेशी जाय आ नागरिक ठगाइत क्रम बढ़लाक बाद अर्थ मंत्रालय एहन कारोबार भऽ रहल ऐप आ वेबसाइट निषेध कर व्यवस्था मिलाब संचार तथा सूचना प्राविधि मंत्रालय के निर्देशन देने छल। अर्थ मंत्रालय बैसाख 30 गते भऽ रहल स्थानीय तहक निर्वाचन के लेल बजेट विनियोजन केने अछि। अर्थ मंत्रालय गृह मंत्रालय के लेल 6 अर्ब 29 करोड़, निर्वाचन आयोग के लेल 8 अर्ब 11 करोड़ तथा राष्ट्रीय अनुसंधान विभाग के लेल 3 करोड़ 5 लाख रुपया बजेट विनियोजन केने मंत्रालय के प्रवक्ता ढुंडी प्रसाद निरौला जानकारी देने छनि। सेना के लेल बजेट विनियोजन नहि भेल सेहो जानकारी करौलथि। निर्वाचन के लेल 20 अर्ब बराबर के बजेट विनियोजन होइत देखल गेल अछि। सरकार चालू आर्थिक वर्ष के बजेट में निर्वाचन के लेल अलग अलग बजेट विनियोजन केने छल। सरकार बैसाख 30 गते एके चरण में निर्वाचन कर घोषणा केने अछि। यदि 2 चरण में निर्वाचन भेलनि तऽ 40% बेसी खर्च बढ़त स्थिति सेहो देखल गेल हुनकर कहब छल। 2074 साल के स्थानीय तहक चुनाव में 18 अर्ब 46 करोड़ रुपया खर्च कयल गेल छल। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय अंतर्गत शिक्षा तथा मानव स्रोत विकास केंद्र विद्यालय लैत आयल कक्षा 10 धरि के सब परीक्षा सब 2079 बैसाख से संचालन कर आ बैसाख भीतरे नतीजा प्रकाशन करबाक निर्देशन देलक अछि। मंगल दिन जारी कयल गेल सूचना के अनुसार शैक्षिक सत्र 2078 में ओमिक्रॉन कोविड-19 संक्रमण के कारण विद्यालय के दैनिक सिखाई क्रियाकलाप में असर पड़ल वएह सँ शैक्षिक सत्र 2078 के पठन पाठन परीक्षा तथा 2079 के नया भर्नाक समय में परिवर्तन कयल गेल अछि। केंद्र विद्यार्थी के पठन पाठन के अधिकतम समय आ प्राथमिकता देबाक आवश्यकता रहला सँ शैक्षिक सत्र 2078 के चैत मसांत धरि के पूरा अवधि विद्यालय नियमित रूप में पठन पाठन संचालन कर निर्देशन देलक अछि। एहि के साथे एसी परीक्षा बैसाख 9 गते से शुरू भऽ रहल संगे स्थानीय तह कक्षा 8 के परीक्षा सेहो बैसाखे में अनुकूल समय में संचालन कर पड़बाक सूचना में उल्लेख कयल गेल अछि। तहिना विद्यालय सबके नया शैक्षिक सत्र सेहो बैसाखे से शुरू करऽ लेल निर्देशन देने अछि। तहिना जेठ 1 गते से पठन पाठन सेहो शुरू हैत। धमसा जिला के जनकपुर धाम उप महानगरपालिका से मोटरसाइकिल चोरी कऽ भागि रहल 2 गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। जिला प्रहरी कार्यालय धमसा देने जानकारी के अनुसार सिरहा के मिर्चैया नगरपालिका 2 रहनिहार 20 वर्षक अर्जुन यादव आ 19 वर्षक दीपेंद्र यादव के मोटरसाइकिल चोरी केने आरोप में नियंत्रण में लेल गेल अछि। शनि के राति जीप्रका धमसा से खटल गश्ती टोली जनकपुर धाम उप महानगरपालिका 5 महावीर चौक से दुनू गोटे के आशंका के आधार में पूछताछ तथा अनुसंधान केने में मोटरसाइकिल चोरी कऽ भागि रहल खुजल बात नियंत्रण में लेल गेल जीप्रका धनुषा के सूचना अधिकारी जितेंद्र बस्नेत जानकारी देने छनि। प्रदेश 2 0 3 0 0 9 पर 29 26 नंबर के सुपर स्प्लेंडर मोटरसाइकिल आ बाद 96 पर 97 80 नंबर के मोटरसाइकिल महावीर चौक के भीतरी गली से पार्किंग कऽ राखल गेल अवस्था में चोरी कयल गेल प्रहरी जानकारी देने छनि। दुनू गोटे के जिला प्रहरी कार्यालय धनुषा में राखि कऽ चोरी संबंधी मुद्दा में थप 7 दिन के म्याद लैत अनुसंधान शुरू कयल गेल अधिकारी बस्नेत जानकारी देने छथि। नेपाली कांग्रेस के महामंत्री गगन कुमार थापा संविधान में उल्लेख नागरिक के स्वास्थ्य के हक के स्थापित कर पड़बाक जिक्र केने छथि। मंगल दिन काठमांडू में शहीद स्वास्थ्य शहरी स्वास्थ्य प्रवर्धन केंद्र के उद्घाटन करैत नागरिक के स्वास्थ्य के हक लेल स्थापित करबाक जनप्रतिनिधि के सेहो सकारात्मक भूमिका खेल परत जानकारी देने छनि। निर्वाचन में उठल समय पूर्वाधार निर्माण में प्रतिबद्धता जनौने संगे जनता के स्वास्थ्य के अधिकार स्थापित करबाक प्रतिबद्धता सेहो जनाबऽ पड़त हुनकर कहब छल। तहिना सहूलियत में स्वास्थ्य इलाज के लेल महानगर के सेहो आवश्यक काज करबाक लेल धारणा रखने छथि। सर्भिस सेन्टर हो भनेर भन्ने कुरा भन्न स्वावश्यक। र हामी के चाहन्छौँ भने अब आउने स्थानीय निर्वाचनमा नगरपालिकाहरूले म चाहिँ निर्वाचित भएर आएर म बाटो बनाउँछु, म यो बनाउँछु, त्यो बनाउँछु भनेर भनेको जस्तै म मेरो नागरिकहरूलाई स्वस्थ राख्ने कुराको सन्दर्भमा म काम गर्छु भनेर भन्ने कुरा स्थानीय निर्वाचनको पनि यो एउटा चाहिँ एजेन्डा बनोस्, राम्रो कुरा एजेन्डा बन्नुपर्छ भन्ने एजेन्डा बनो, छलफल होस् भन्ने कुरा छ। र म नेपालमा चाहिँ नेपाल सरकार अन्तर्गत सरकारी संस्था हो भनेर चलेको चाहिँ यतिको सर्भिस बढ्दै जान्छ यसको। र यो लेभलको क्वालिटी मतलब एउटा जिपी गरेको मान्छे वडाको सेन्टरमा उहाँको चाहिँ एकदम आभारी छु, ठुलो सम्मान प्रकट गर्छु। उहाँले जसरी काम गर्नुभएको छ यो हामी हेर्छौँ रिसोर्सहरूको अभावमा, तर एउटा वडालाई दिएको ओ जनता के स्वास्थ्य समस्या के आधार में वार्ड वार्ड में स्वास्थ्य पूर्वाधार तैयार कर पड़बाक धारणा रखले। उदयपुर में 9 वर्षक बालिका के बलात्कार कयल गेल अछि। बालिका के बलात्कार केने आरोप में प्रहरी बेलवा नगरपालिका 5 घुमनी लाली गुराज टोल रनियार 45 वर्षक गणेश खत्री के सोमदिन साँझ नियंत्रण में लेने जानकारी देने छनि। खत्री ओ बालिका के प्रलोभन देखा मुर्गा फार्म में ल जाकर बलात्कार केने प्रहरी जानकारी देलनि। इलाका प्रहरी कार्यालय रामपुर कोटसियाल से खटल प्रहरी हुनका नियंत्रण में लेने अछि। नेपाल आ सऊदी अरब बीच पारस्परिक सहयोग अभिवृद्धि संबंधी समझौता पत्र में हस्ताक्षर भेल अछि। मंगलदिन सिंह दरबार स्थित परराष्ट्र मंत्रालय में भेल नेपाल आ सऊदी अरब परराष्ट्र मंत्री स्तरीय बैसार में उक्त समझौता पत्र में हस्ताक्षर कयल गेल अछि। समझौता पत्र में नेपाल के दिस से परराष्ट्र मंत्री डॉक्टर नारायण खड़का आ सऊदी अरब के दिस से सऊदी विदेश मंत्री फैजल बिन रहमान अल सऊद हस्ताक्षर केलक अछि। सऊदी अरब के विदेश मंत्री तथा सऊदी राजकुमार फैजल 2 दिने नेपाल भ्रमण के लेल सोमदिन काठमाडौँ आयल छथि। सर्लाही में खाना बनाबि रहल क्रम में गैस लीक भेला से एकटा घर पूर्ण रूप में जरि कऽ नष्ट भेल अछि। सोम के साँझ करीब 7 बजे सर्लाही के विष्णु गांवपालिका 3 मधुबन गोठ के रामकृत मंडल के खपड़ा से छाड़ल गेल कच्ची घर में सिलेंडर गैस लीक भेला से आगि लगी भऽ कऽ पूर्ण रूप से जरल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। घर में आगि लगी भेला से घर भीतर रहल अन्न लत्ता कपड़ा भाड़ा बर्तन नगद 10,000 आ सोन चानी के गर गहना आ संगे घर जरला से जमा 2,50,000 बराबर के क्षति भेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। आगि स्थानीय आ प्रहरी के सहयोग में नियंत्रण में लेल गेल छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। मंगल दिन सोन के दाम 1,800 रुपया से घटल अछि। मंगल दिन छापाबाल सोन के दाम 1,05,000 रुपया आ तेजाबी सोन के दाम 1 लाख रुपया कायम कयल गेल अछि। काल्हिखन छापाबाल सोन के दाम 1,02,300 रुपया आ तेजाबी सोन के दाम 1,01,800 रुपया कारोबार भेल छल। तहिना चांदी आइ 1,380 रुपया कायम कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।